गे दैया, गे दैया, लोग के धिया पुता 1.5 साल के, 2 साल के होय है आ माय के दूध छोड़ के दालि भात सब खाए लगे, खेले ही खेलाई है। लेकिन हमर जे है गधाटा के भऽ गेलै, अखन तक दूध नहीं छोड़लकै है, अखन तक नहीं। की करू हम, नहीं करू। एक तऽ एहन ठंडी महीना में काम काज करऽ के मन नहीं करे आ से ई छरुबा 4 बजे भोर से एकरा हकरी के बीमारी धऽ ले। एहने में ना बाल बच्चा के सिकरी लागि जाय है, एहने में ना आँय? आ मनसा जखन को सुनै है अपन बेटा के कनैत तऽ हमरा 10 गो गारि दऽ दै है। अपन बेटा के गलती नहीं देखे, हमरा 10 गो गारि दऽ दै है। की करू हम, केम्हर केम्हर करू? एक तऽ ठंडी के मारे मरे छी आ ऊपर से छोरा परेशान रहे हमरा। के नहीं देखो तऽ केना हो कर रहल है क्या। गे दैया, गे गे रे छोरा रे, कैला कानि रहल है छोरबा, कैला काने रे? बाबू, की भेलौ सोना? गे बाबू हमर, की भेलौ रे चुनालाल बेटा? कैला कैला कोने छ? कैला? देखो देखो, देखै छ, देखै छ, देखै छ मुंह काट के। गे दैया गे, पूरा लिपस्टिक के हमर ई खा जाए, चट चट के, चट चट के खा जाए। की हम कर रे? कैला लगाल छ भरि मुँह लिपस्टिक? मिट्टी, मिट्टी। मिठू लगे, मिठू लगे। हाँ, चुप। हमर लिपस्टिक फलेवर वाला खरीद खरीद के लाबै छी कि लग गया, आब लोग सब देखत कहते नीक है, लेकिन सारा धुआ सबटा चट चट के खा जाए। एकरा मीठ लगे है त आय सब चट चट के खा जाए। काला करे छै ने कर। आ चुप चुप चुप। खाली do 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 do. कथी है दूध? भात रोटी खेबे से नहीं होता। अखन केकर माल जाल होते दुहे लते भोरे भोरे से हम तोरा दूध आनि के दियौ? आँय? पापा, पापा। पापा के बच्चा कहीं के रे, तोहर पापा कलकत्ता में कैलेंडर सब बचा तू, बुझला? कैला कोने चा ओहो सारा धुआ टुनकी बाला कहीं के ले तो लखवा वाला मोचरुआ केहन असन जात के जन्मा के धक चल गेल, हमर माथा खैने रहैया। कैला भोरे भोरे गारि सुनाबै छी तू ओकरो कैले? देख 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 देख, राय राय, मार देबो हम। कपार हरदम खाइत रहे हमर। देखत मुँह मुँह मारे है क्या? एहन धिया पुता देखने होबे कतौ? छोरा बड़ देर से हक कर रहल है। आखिर बात की है? ए, चुप होय है नहीं कुछो? आँय? एने मेरा सिगरेट लागि जेतै, की हम करबै? उठ रे बाबू, ई देखो, सुआइत कही किया ते कोने छै? आँय? ई त पूरा बिस्तर में गोति देने है। के दाय, के दाय, कह कह, केना ठंडी में बिस्तर आर के धोबै हम, केना सुखेबै? सब दिन के एकर आदत छै, सब दिन के बिस्तर पर में गोति दै हा। कह त, दोसर के धिया पुता के कह देखै छी कहाँ उ गोते है बिस्तर पर में, कहाँ गोते है? ई सब हटा के भेल जाइ हा आ से गोते है। की करू? सब दिन के तो याद तो सब दिन के याद एक भिन से कह हम परेशान छी, परेशान छी। कपड़ा देख के ठंडी में सूखे नहीं है के कहता हैं? तीन तीन दिन से साड़ी सब ओने धो के रखने छी, ओनाहिते पड़ल है, एक रत्ती नहीं सूखे है। केना कह हम बिस्तर सब धोबे फेरो? केना कह? आ नहीं जे धोबे तो गोतले पर सुतेबै, गोतले पर सुतेबै। केना के सुतेबै ओहन पर, कहत? कते कानि रहल है, कते कानि रहल छी। मारि दै छी आ माया लागि जाइ है के धिया पुता है। की हम करू, की करू? एकर गोतनाइ से तऽ हम परेशान छी। रोज रोज के ई चक्कर है, रोज रोज के। जहिया से ठंडी एलै तहिया से गे दाय, गे दाय, की करू? मारिते मारिते ओहो छड़ा थेथर भऽ जेतै। आय, मारि देली। कानि रहल है क्या? कानि रहल है। एक काम करै छी, ई छड़ा सब दिन गोति दही बिस्तर पर आ सब दिन एकरा मारे पीटे छी, तैयो नहि आदत छूटे है। ऐसा नीक अपन बेटा के कोनो डॉक्टर से देखा दै छियै। हाँ, इएह नीक रहतै। जाइ छी कपड़ा सब बदलि कऽ आ कोनो डॉक्टर लगमे लऽ कऽ जाइ छी, ओतहि देखा देबै हम। हो गया, हो गया। पेशेंट को ठंडी मारा हुआ है। डॉक्टर उसको साहब। जल्दी ताव दीजिए। हो गया, हो गया। यो डॉक्टर साहब, भोर से हमरा आबि बैठे छी यहाँ, तेते ने ताव लग रहा है कि पिछवाड़ा झड़क जाते हो। देखिए, पिछवाड़ा झड़केगा ना तो हम उसको ऑपरेशन करके सर्जरी कर देंगे, टेंशन नहीं लीजिए। यो हाँ, तुमको सरकार। सर्दी मारा हुआ है। कि हमको अहाँ सर्जरी करब, आय मर जब वहाँ सर्जरी करबै यो। है, ये पेशेंट भाग गया, ऑपरेशन थिएटर बंद करो। ठीक है सर। बुझाओ ठीक है। इसको। ठीक है, ठीक है, ठीक है सर। यो डॉक्टर साहब, हमरा ठंडी मारने है। किया एक भोर से हमरा आँखि पे बते बैठे छलियै अहाँ? सर, आँय, पंखा एना मे तऽ झरक के राख भऽ जेती रहा। अरे देखिए, हम है डॉक्टर अल्लाह परियार साहब, समझ गए? हाँ, हम तुमको इलाज बढ़िया तरीका से करेगा, तुम चिंता नहीं करो, समझ गया? कब तुमको करबो? ठंडी लगा था इसलिए हम आपको बैठाए थे ताकि तुम्हारा ठंडी दूर होगा। बैठो। पंखा लगा दे सर, पंखा लाओ। यौ सरकार, पंखा के की करबै? अनेरो हम ठंडी से मरि रहल छी, अहाँ ई फैन चला के हमरा आर मरबेबै की? ओ don't भारी लबर लबर, ये गर्म हवा देगा तब ना तुम्हारा शादी सर्दी बाहर निकलेगा। सर, डॉक्टर साहेब, एक और पेशेंट आ गया। डॉक्टर साहब, कनी हमरा बच्चा के देख लिया। अरे चोटा उठो, उठो। तुम्हारे चक्कर में हम एक कुंडा देना जरा दिए, तुम्हारा ठंडी दूर होगा। तुम्हारा ठंडी नहीं दूर होगा उसका गारंटी हम ले रहे हैं। एक काम कीजिए, इसको मुड़ी आके मुड़ी करे उतार, आप पूरा करे उतार, हम मारिए जाको को डंडा। सबसे की आयो? चलो। की कर रहल छियै यौ? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कनी हमर बच्चा के देख लिया। ओ बाबू, की कहू डॉक्टर साहब, जहिया से ठंडी चढ़लै तहिया से ई छौड़ा बिस्तर पर में मुद के बिस्तर के भिजा दे। आब कहियो, एहन मौसम में तऽ एगो साड़ी जे खींचै छै से 3 दिन में जाके सुखै है, आ बिस्तर सबके हम धो देबै तऽ कई दिन में सुखतै? आय, बिस्तर जे छोड़ा रोज रोज भिजा दे है मुद के, कहियो तऽ। आय, एहि से हम परेशान छी, एहि छोड़बे से। देखिए, अब टेंशन नहीं कीजिए, आप एक छोड़ा रोज खाइए, ये मुतरा बंद कर देगा। हाँ, गे दैया, गे दैया, ई डॉक्टर साहब की कहै है के कहता मुँह तऽ हे छोड़ा छोड़ा खेला कहे हमरा। डॉक्टर साहेब, छोड़ा ही छोड़ा नहीं खेता। एक बात बता। हाँ। अहाँ पढ़ल छी कि पढ़ल छियै? देखिए, हमने कोर्ट से पढ़ा है। गे दैया, गे दैया, ई डॉक्टर साहब की कहै है के कहता मुँह तऽ हे छोड़ा छोड़ा खेला कहे हमरा। डॉक्टर साहेब, छोड़ा ही छोड़ा नहीं खेता। एक बात बता। हाँ। अहाँ पढ़ल छी कि मूर्ख छियै? देखिए, हमने कोर्ट से पढ़ा है। हाँ, किधर किधर कोर्ट से पढ़ाई किए हुए हैं? कोर्ट में तो वकालत होइ छै, लोग केस लड़ै छै कि कोर्ट से लोग पढ़ाई करै छै? अयौ, की अहाँ कहै छी? अहाँ पागल तागल तऽ नहि छियै? देखिए, एक्चुअली में जया से पुलिस ने मेरे सर पे डंडा मारा, वजह से हम पागल हो गए थे। हम रांची के पागल खाना में थे भर्ती, वहाँ से हम भाग के चले आए। के दैया, के दैया, हानि के सच में पागल छै? अयौ, सच में पागल छै? कोन पगला के पास हम चले के बाग बच्चा के इलाज करबे ला? आँय? देखिए, हम पागल हैं और ये कंपाउंडर अभागल हैं, समझ गए? गे दाय, गे दाय, डॉक्टर बा पगला, हाँ वो भगला। गे माय गे, बुझा मसमातपुर वाले के कहने रे अपन बेटा के इलाज कराब, कल के बड़ नीक डॉक्टर है। है ई सब तो पागल सनकल छै। बुझा रे बाबू रे, चलो तो सब चल ना इलाज करे, चल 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 चल। ए सुनिए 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 सुनिए, रुकिए, कहाँ जा रहे हैं बच्चे को? यौ, पागल के पास अपन बेटा के की हम इलाज करेब और हमरा सनका देब अहाँ सब मिल के? आय, पागल पागल ना बना देतै। नहीं नहीं, अरे बच्चे को मेरे गोदी में दीजिए, समझ गई? गोदी? बढ़िया। हाँ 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 हाँ, आपका बच्चा मेरा बच्चा है। टोपी, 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 टोपी। टोपी। हाँ, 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 कोना लगलै हमर बेटा के गोदी में? कोना लगलै? पापा, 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 किधर, किधर? पापा, बुझा, हम डॉक्टर के पापा पापा कहि रहल है, केहन छोड़ पापा, हाँ। पापा, अरे छोड़बा, अरे, अरे, पापा, आइ तक अपना पापा के तू पापा कहबे के लिए सब दिन कहै छी चाचा, आ डॉक्टर के कहै छी पापा। मोजा, मोजा, मोजा। जी मैडम, किसी को आप प्यार दीजिएगा तो वो भी आपको प्यार देगा। ए गाना नहीं सुने हैं? प्यार दो, प्यार लो, प्यार दो, अरे छोड़ो हमर बेटा के। प्यार लो। हमरा प्यार दे लेके, हमरा दवाई लेके है बेटा लका ठीक करवे के इलाज करा के अब बात करे, चल। मैडम, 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 सुनिए, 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 सुनिए। अरे कहाँ भागे जा रही है मैडम? ये देखिए, ये जो देख रही है ना, हाँ, ये ऐसा वैसा दवाई नहीं है। तो कैसा है? एक बार जब इंसान इसको पी लेता है ना, हाँ। एकदम टनटना के एकदम किसी को भी बाप कह देता है। हाँ? ए, पापा, ये कौन दवाई पापा, छै? पापा, ए, तू तो ये पहले मुंह बंद कर। ये अल्कोहल DT 43 है। अल्कोहल? यस। मतलब? दारू सुने हैं, देसी दारू? गुड़की मारो, गुड़की, गुड़की। ये वही है, गुड़की है। गे दैया, के दैया, पानि चढ़े वाला बोतल में गुड़की दारू? सही में पागल छै ई सब के my गे। इसीलिए हम एक बार घूट मारते हैं और कंपाउंडर के लिए कंपाउंडर मूड बना लेता है। एह, पागल छी अहाँ सब, सही में संकल छी। ई दारू अहीं के मुबारक रहू, त हम इलाज करबो के। अरे सुनिए ना, अरे बच्चे को सर्दी ठीक हो जाएगा, दवा देंगे हम आपको। सर, हमको भी चला दीजिए। चोट्टा कहेंगे, चोट्टा कहेंगे। तुमको बार बार बोलते हैं कि पेशेंट को कि रस्सी से बांध के रखो, भाग जाता है इस समय, भाग गया ना। पेशेंट को तुम रस्सी से बांध के रखता तो उसका प्रॉपर हम इलाज करते हैं ना। सर पानी चढ़ा दीजिए हमको। पानी चढ़ाता है, पानी चढ़ाता है। गेदैया गेदैया कहत केहन पगला डॉक्टर लग में चल गेल छली हम, झोरा छाप डॉक्टर लग में। कहत नीक डॉक्टर जैती तब ने बेटा के नीक से इलाज होइत, आ केहन डॉक्टर लग में चल गेली, दिन हमर खराब भऽ गेलै हन, ठंडी माते दूर चलि कऽ गेली। कहत लेकिन आब कोनो बात नहीं, डॉक्टर लग नहीं जेबै तैयो हमर बेटा आब ठीक होतै, कियाकि गाँव घर के महिला सब कहलकै यऽ से हे जैतून तेल लऽ के बेटा के मालिश केल करियौ, अहाँके बेटा गरमायल रहत तऽ नहि घर में मुतत, नहि मुतत। और ओहो से नहि होत तऽ की दालचीनी देबै एगो के चबाबै लए, हमर बेटा चबेतै तकर बाद घर में नहि मुततै। नहि हेतै तऽ अपन घरवला के कहबै दालचीनी के पाउडरे हमरा आनि दिअ, दालचीनी के पाउडरो मिलै छै मार्केट में, वएह शहद में मिला के अपन बेटा के चटा देल करबै। नीक अखन तऽ से एकर जी चटपटा लगलै, वएह चटावल करबै। घरेलू कते इलाज छै, वएह अपन बेटा के करबै। की करबै हम, नीक डॉक्टर लग नहि गेलै, नीक से इलाज नहि भेलै। अगर नीक डॉक्टर लग जेतै तऽ इलाज भइतै नीकसँ, लेकिन नहि गेलै तऽ की भेलै, अपन घरे के इलाज कऽ के अपन बेटा के ठीक करबै। तऽ दर्शक बंधु, केहन लागल अहाँ सबके घरेलू नुस्खा सब? अगर नीक लागल हुए तऽ कमेंट के माध्यम से जरूर बतायब। और हाँ, अगर अहूँ आरके दिमाग में कोनो नुस्खा रहे घरेलू इलाज सब, ओहो कमेंट के माध्यम से बता सकै छी।